प्रणाम करै छी सब गोटे के। हमर नाम अछि दीपा और अहाँ सबके हमर एनिवर्सरी ब्लॉग के पार्ट 2 में स्वागत है। देखो अब निकलि गेल छी क्लिनिक से, हम सब गोटे गाड़ी में बैस कऽ और कतऽ जा रहल छी बाकी के दिन कतऽ बतायब से अहाँ सब आगा आगा देखैत रहू। ब्लॉग में पूरा चीज देखायब, पूरा दिन में की खेलहुँ केना गेलहुँ और रास्ता से अहाँ सब अंदाजा लगा सकै छी। तो हम तीन गोटा एखन बैस गेल छी और मधुबनीसँ 35 किलोमीटर के आसपास दूरी एखन हमसब तय करब। ठंडा बहुत पराकाष्ठा पर छै, धूप कतौ नहि छै, से अहाँ सब रास्तासँ अंदाजा लगा सकै छी। धूप कतौ नहि अहाँ सबके एखन देखाई देत। और हमसब एखन एतऽसँ निकलि गेलहुँ हँ और एतऽ आबि गेल छी। बोर्डसँ यदि अंदाजा लगने हैत तऽ ठीक छै, नहि तऽ और कनि नजदीक आयब। रास्ता बहुत दूर छलै, बैसल बैसल हमसब बोर भऽ गेलहुँ। लेकिन पहिल बार जे जाइ छलहुँ मिथिला हाट, आप बुझि गेलियै, पहिल बार जे एलहुँ हँ हमसब एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, दोसर पायब कोने ठाम, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। पहिले एंटर कऽ कऽ जल्दी टिकट लऽ लै छी। तऽ न्यू ईयरके टाइमपर तऽ सुनने छलियै टिकटके दाम ज्यादा छलैए, लेकिन अखन जे छै से शायद टिकटके दाम किछु आजू मिथिला नगर आने हाल सखिया, आजू मिथिला नगर आने हाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। प्रवेश कऽ गेल छी। ई मिथिला हाटमे एंट्रेंस छै। हमसब चलैत जायब। एतऽ सचार देखा गेल, एखन किछो खायब नहि, पहिले तऽ एक टर्न घुमि लै छी। घुमि कऽ जहन वापस आयब तहन हमसब हर जगहके किछु ने किछु टेस्ट करऽके प्रयास करबै। बहुत सुन्दर छै सचार, देखियौ एकदम बहुत नीकसँ बनायल गेल छै और टच देल गेल छै पेड़ पौधा हरियालीके बीचमे। और हमसब 3 गोटासँ आयल छलहुँ हेँ, आइ अपन एनिवर्सरी मिथिला हाटमे बितेलहुँ। ई एहन एकर लुक छै। और एतऽ देखियौ ऊपरमे लिखल छै मिथिला हाटके लोगो लागल छै, तऽ मिथिला हाटके एना कऽ देख लियौ। और ई ट्रेन छै, एहिपर हमसब बैसबै कनी देर बाद। ट्रेन पर कनी देर बाद बैसबै। अखन देखियौ ओतऽ किछु फोटो तोटो खिचा लेलहुँ हेँ और फोटो घिचावल आइमे से बड्ड नीक जगह अछि ई। और ई मिथिला हाटके पूरा कैंपस हम अहाँ सबके देखाबऽके कोशिश कऽ रहल छी। और एक नंबर ई बेंत के सामान सब ओतऽ भेट रहल छै। हमसब लेलहुँ नहि, लेकिन ई 32,000 35,000 एहि टाइपके सोफा सेट बहुत सब ज्यादा छलैए। दाम बस हम पूछि कऽ चलि एलहुँ हेँ, बेसी सामान तऽ किछु खरीदलहुँ नहि एतऽसँ, फेर कहियो खरीदब। कनि कॉस्टली लागल हमरा, जे भी छै हाथके बनल चीज छै तऽ कनि कॉस्टली हेबे करै छै। ई अछि भनसाघर, जकर बहुत चर्चा सुनने छलहुँ हेँ भनसाघरके। तऽ भनसाघरमे भी हमसब बादमे आयब, खानाके पूछब। और हमर बौआ एखन बोटिंगके लेल जिद करै छलै। ठण्डामे ओना साहस तऽ नहि होइ छलै। बोटिंगमे कनि टाइम छलैए तऽ हमसब कहलियै, मतलब ओ कहलखिन जे 10 मिनट बाद। सुंदर मिथिला धाम मांडन आया ची राजा जनक के गाम, जैठाम उगना बनला महादेव विद्यापति के जानियो। स्वर्ग सा सुंदर मिथिला धाम मांडन आया ची राजा जनक के गाम। तऽ मधुबनीमे एकटा मधुबनीके आसपास नया चीज भेटलै। एतऽसँ सचार दिखा रहल है। पानिके बीचसँ चारू साइडके व्यू अहाँके डायरेक्टली नजर आयत, देख सकै छी। और एकर बाद हमसब किछु बोटिंग वोटिंग कऽ कऽ तहन किछु फोटोशूट सब करा कऽ तहन जायब किछु पेट पूजा लेल। तऽ पहिले जे छै से एतऽसँ बोटिंग एक राउंडके हमसब मजा लऽ लेलहुँ। पूरा चारू कातके व्यू देखा रहल छी। अन्दर ठण्ड बढ़ै छलैए धीरे धीरे कऽ कऽ और हैया नजदीक आबि गेलहुँ। आब हमसब एतऽसँ जे छै से आब उतरि जायब। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, दोसर पायब कोने ठाम, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सच्चा असलमे देखियौ, छोट छोट हमरा सबके जे छै ने घेवर देखायल भेटल, पेस्ट्रीज और सब चीज छै। रेंज भी ठीक छलै, 50 कोन लागै ये दिल्ली आसाम, चले चले रमिता, अपन मिथिला धाम, चले चले रमिता, अपन मिथिला धाम, चले चले रमिता। हैं और किछु खेलहुँ नहि, कहलहुँ। मिथिला नगरिया हमर स्वर्गो स सुन्नर भैया, स्वर्गो स सुन्नर के पाहुन बनि अयला, सियापति राम के पाहुन बनि अयला, सियापति राम। के नहि लेलहुँ, लेकिन सब मैथिली स्वर्ग सुन्दर मिथिला धाम, मांडन आयाची राजा जनक के गाम। जैठाम उगना बनला महादेव, विद्यापति के जानियो। स्वर्ग सा सुंदर मिथिला धाम, मांडन आयाची राजा जनक के गाम। पेलहुँ, हमर बैटरीके फोनके लो भऽ गेल रहए। फेर हमसब वापस एलहुँ भनसाघरमे। सोचलियै एतहु किछु खा लै छी, कनि किछु टेस्ट कऽ लै छी। ततऽ आबि कऽ हमसब 5 बाजैत रहै, तऽ 5 से 6 एतऽ लिट्टी चोखा भेटै छै। देखियौ, ई अहाँके भनसाघरके मेन्यू भेट जायत पूरा। भोजन मेन्यूमे सब चीज छै भनसाघरके। तऽ हमसब एतऽ लिट्टी चोखा खेलहुँ। छन उगना और पहुना राम के, हम करब कोना नहि करियै, हम छी मिथिला धाम के। बहुत नीक खाना भेटल। इनफैक्ट 10% डिस्काउंट भी भेटल हमरा सबके, कियाकि रेगुलर छलहुँ हँ, खाना ऑर्डर करै छी एतऽसँ। बहुत दिन भऽ गेल छलै हमरा सबके आओर हमेशा घर पर खाना खाके मनबैत रहै छी। लास्टमे आइसक्रीम खा कऽ घर वापस भऽ गेल छी। नेक्स्ट ब्लॉगके लेल रेडी रहब। जय मिथिला, जय मैथिली। केहन लागल ब्लॉग बतायब कमेंट कऽ कऽ। Bye bye.